एकटा व्यक्ति विशेषक आगमन मात्रक लेल हमरा लोकनि किछु विलम्ब भऽ रहल छी, नहि तऽ कार्यक्रमक शुरुआत भऽ गेल रहै और शीघ्रे कार्यक्रमक शुरुआत है। तैं किछु काल मात्र आर हमरा लोकनि इंतजार करब, पछाति कार्यक्रमक शुरुआत है। हम आग्रह करबनि डॉक्टर साहब के जे की कोनो सूचना बीच में लगाना नहीं होगा। हाँ हाँ, आगे जाकर फिर रुको ना, चल आदमी घट जाएगा, इतने आदमी नहीं। आब अपने लोकनिक जे किछु सेवक छथि जे चाह पान इत्यादि से सम्मान करै छथि, करैत रहलथि हँ आ करता, जँ नहियो केलथि तऽ करता, आशामे जीबाक अछि तऽ से चाहक आग्रह केलनि हँ। मुदा हम चाहब जे आब पहिने दीप प्रज्वलन होइ, कारण जे बेसी ठकनैयो आब समय बदलि